हम मीनू झा समस्त मिथिलावासी श्रेष्ठ जनके प्रणाम करै छी। छोट सबके बहुत बहुत स्नेह। आ उपस्थित भेलहुँ हँ जे जितियाके किछु पारणके जे समय यऽ ओ जानकारी दै छी अपने लोकनिके। ताहिसँ पहिले सभ गोटेके जितियाके बहुत बहुत जितिया व्रतके बहुत बहुत शुभकामना। सभक बाल बच्चाके जितवाहन भगवान दीर्घायु करथि तकर मंगल कामना। सदा सुहागन पुत्रवती बनल रही सभ गोटे जते महिला लोकनि छी। आ पारणके जे सही समय यऽ ने से काल्हि खन 10 बाजि कऽ 35 मिनटके बाद अछि। 10 बाजि कऽ 35 मिनटके बादे पारण करब। 10 बाजि कऽ 36 मिनटमे पारण करब। आ पारण तऽ खीरा औंकुरीसँ होइ छै, ताहिसँ पहिले ओहिठाम पूजे स्थान परमे बैस कऽ पुनः पूजा करब, कथा सुनब, भगवानके आरती करबनि। अगर घरमे विधिवत पूजा केने हैब तऽ विसर्जन होइ छनि ओतऽ भगवान सबके जे बजेने रहै छियनि पुनः हुनका सबके ओहि स्थान परमे वापस भेजल जाइ छनि, तऽ ओकरा विसर्जन कहै छै। तऽ तहिना कऽ के ओतऽ पूजा करब, विसर्जन करब। आ पारण जे करब तऽ पहिले चरणामृत लेब, तुलसी पात आ गङ्गाजल पहिले ओ पीब, भगवानके नमस्कार कऽ कऽ हुनका धन्यवाद दैत जय जयकार करैत जे व्रत पूरा केलनि, सहाय रहलथि आ अहिना सदत सहाय रहथि, फेर हुनकर व्रत करब ई कामनासँ हुनकर जय जयकार करैत हुनका धन्यवाद दैत गङ्गाजल तुलसी पात पहिले लेब चरणामृत, ओकर बाद खीरा औंकुरी उसरैगके, डाला उसरैगके आ तकर बाद खीरा औंकुरी अपने घोँटि कऽ पानि पीब, ओकर बाद अन्न पानि खायब पीब। 10 बाजि कऽ 36 मिनटमे पारण करब। 10 बाजि कऽ 35 मिनट तक अष्टमी तिथि अछि, एहि बातके ध्यान राखब। आ आशा करै छी, आशा नहि पूर्ण विश्वास अछि जे अपने लोकनिके सेहो जितिया बहुत सुन्दर व्रत चलैत हैत। जितवाहन सहाय रहथिन सब परमे। सब गोटेके बहुत बहुत शुभकामना जितियाके। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।